हेलो फ्रेंड। हीरोइन उठा दिले हीरो पर। ऐसे बढ़िया तो गोलियां मार देती ना यार। पटिया जी। कोई नहीं है एखन। एको आदमी नहि है। नमस्ते साथी सब, केना की छियै? अब जब अकेला रहता हूँ तेरा मिलना याद आता है। हेलो, कैसे हैं आप सभी दोस्तों? आज मैं आपको मिलाने जा रहा हूँ बिजली जी से। बिजली जी हाय कह दियो, लाइव में छियै। गुड मॉर्निंग ऑल फ्रेंड्स, केना छी अहाँ सब? ठीक छियै? हम बड़ दुखी छियै। आ कहलियै पोठिया के आइ बेसी समस्या। पोठिया के काल्हि रातिमे की भेलै अहाँके कहि दै छी घटना साथी सब। कनिया एकर बड्ड पिता गेल काल्हि रातिमे। पोठिया कहू ने साच बात। नहीं, झूठ बजी। के झूठ बाजै छै? नहीं या आई पोठिया देखिए। नहीं, झूठ बजी साथी सब। तऽ ई राति एकर कन्या के ई मरल के दारू पी के हमर कन्या के अपन कन्या के मारल। बम बम के दूगो बियाह भेलै की तब दुनू कन्या के दारू पी के अभी राति में हम दारू पिलुआ जब बंद कर दो। ओ ने हो। देखियौ साथी सब, रिश्ता रिश्ता बदनाम तऽ अहाँ सब देखबे करै छी। दू दू गो शादी भेल हब एहिमे हमरा एस एम से देले सर ए। मुझे मौत भी जो आए तेरे बाजुओं में आए, तुझे प्यार करते करते मेरी उम्र बीत जाए। बम बम भैया हाय एकदम नौ छै आदमी। बम बम भैया एकदम गाना गबै छै, झूमर रहू एकाल धन धन। एगो दूगो गाना दो बम बम भैया। चलू साथी सब, एहि शूटिंग के बाद हम सब जाइ छी घूमै ला। अहूँ सब चलू कोसी बैरेज। आ कोसी बैरेज में घूमे जेबै। कोसी बैरेज तरफ हमरा सबके शूटिंग होइ छै। मैथिली शान यूट्यूब चैनल पर देखबै अपने सब। रिश्ता बदनाम, दू दू टा बियाह कैली बुझला, कोनो घरवाली से सुख प्राप्ति नहीं भेल हमरा। गोरो हाथ न कोई जाय दैए। की कहू दोस्त, बड समस्या। वीडियो देखबै ने अहाँ तऽ था चलि जायत कते दुख हमरा है आ कते सुख एकरा है। सर उल्टे कहै छी, दुख तऽ तोरा पड़ल हो, सुख में तऽ हम छियौ। तुझे प्यार करते करते, देखियौ ओरिजिनल गाना ई है असलम साबरी के। हंसी लगा देली ना। असलम साबरी के ओरिजिनल गाना है। अभी जो हंसी लगे मचरवा तऽ मुड़ी मोचोड़ देबो प्यार वाला। या देखियौ ने सर, यौ पहिल के घर वाली हमर केना बजै छी यार। कोन घर वाले? कदर घर वाले? रिश्ता बदनाम वीडियो देखियौ तऽ बियाह कऽ के लायल छी कि न। तऽ कदर केना छी? तऽ आब डायरेक्टर अब कथी करू, समय कोनो समय गुरु ना। नहि नहि, कतौ कतौ कहियौ तब तक आब हेलो, हम तऽ कोनो वीडियो बनबै छी से कते डिस्टर्ब करे आय। देखियौ तऽ कोन गाना पर बनाबै छी। हम कहै छी पहिले के गाना सब रहलै होइत अहाँके रेशमी सलवार कुर्ता जाली का। देखियौ पोठिया के फुल साइज हम देखब छी अहाँके सर। एकदम साइज। बस शुरू होइ से पहिले खत्म। मजाक कैलियै। नहीं, कोनो मजाक नहीं, कोनो बात ओना होइत। या देखियौ हमर अपने आर के फ्रुति जी हमर कथी के रिश्ता बम बम बदनाम भैया में के दोसर कनिया हब हमारी। घर वाली रियल के नहीं। रियल में नहीं समझब के रिश्ता बदनाम देखबै नहीं फर्स्ट पार्ट, मोटरसाइकिल पर बैठा के एकरा लबै छियै आ पटा लै छियै। नहीं, रियलो में समझ सकै छी। कथी बजलू हो? रियल में नहीं के समझ कहलकै? सकै हाँ छी। से बात कहू ने। हाँ तो उहे हाँ, जे लाइव में छै हंसी मजाक न करियै कनिका। सर यौ कोई बैग तैग में धऽ लेले होइत खुशी बोतल के मुना छै बैग में धैले बैग में चोरा के ले जाला रखने अहाँ सब यौ। हे बोतल के मुन्ना छै बैग में छै धैले चोरा के लऽ जाय ला घरे के दल के दल लून नमस्ते नमस्कार कहियो न साथी सबके कम से कम। नमस्ते नमस्कार बोलू। चाय नाश्ता भऽ गेल, हमर चाय पी लेली। आब जाइ छी सिनेमे, हमर हस्बैंडसँ गप करलू बम बम जीसँ। एने काम कर छी 65 आदमी है सर। हमरा घर वाली पर जे नजर गुजर डालल तो सब एकटा डायलॉग कहै छै सुन, केकरो घर वाली के न फंसाबे के चाही। हम कहै छी कोई विदेशे रहै छै ढौआ कौड़ी के चक्कर में तऽ अहाँ ओकरा कनिया पर लाइन मारबै, ओकरा फंसा लेबै, निमन बात है से कहू तऽ दोस्त अहाँके धर्म कर्म की कहिए? कहियो पूरियो लेके आयल होब हमरा घरे, हमरा घर वाली से बतियाल रहै छै मारि करितो सब यह है। बिजली जी जरा तऽ अभी लफड़ा चलै छै ने हमरा आ प्रेम मोहब्बत में तऽ अहाँ छी फसल नहीं। नहीं देखाय हमरा, कुर्सी देखाय। आब नहीं देखो राम भऽ गेला। ए, पटिया के देखा ए पटिया दोस्त दोस्त जी। ई कनिया हब हमर पढ़ल लिखल दुबई जो हाथे नहीं जो ना मूर्ख चपाट। हम छी मुरुख चपाट और कोनो बात के कहैया मुरुख चपाट से कहू कमेंट। यौ साथी सब अहाँ सब कमेंट कला न करै छी यौ, तभी से हम अहाँके बॉय गाज अहाँ सब कमेंट कर दू कथी हम अहाँके नजर अबै छी मुरुख चपाट से कहियौ तऽ। जब कोनो आदमी नहीं कमेंट करै छियै एना केला 54 आदमी छी अहाँ सब कहू ने अभी न तऽ यहाँ झगड़ा हो जेतै हम कहै छी। 70 आदमी। हाँ ठीक है लिअ तऽ कमेंट करू तऽ हम कमेंट देखेला नजर देने छी। कमेंट देखला छी नजर देले हमसब कहू ने मारू ने कोनो आदमी कमेंट यौ। रुकू ने करे कते अथी करै छियै। कहाँ कोई लिखिए, लिखती तो ऊपर न जैते कैमरा लाइव है। या आबि गेल अपन डायरेक्टर साहब इनरजीत जी। हाँ हाँ अंश यादव कहलक हाँ हाँ कहलक सर। हेलो नमस्ते नमस्कार अपने सब केना छियै कमेंट करू के कतऽसँ लाइव देख रहल छी अपने सब। ये कलाकार सब एखन शूटिंग भए रहल यऽ हमरा सबके मैथिली शान चैनल के कलाकार बदनाम सीरियल के शूटिंग भए रहल यऽ। अपने सब जरूर जाके देखब। मेरा नाम है मोहब्बत मेरी आरज़ू यही है। अपने सब एकरा के सब पहचानै छियै? मेरा नाम है मोहब्बत लाज लग गया। मेरी भेल बुकी आरज़ू कलाकार। यही है। हमरा के और चिन्है छै कमेंट करू तऽ, हमरा के और चिन्है छै कमेंट करू। हमर नाम कथी है कहू तऽ अहाँ सब दुटा कमेंट करू। नहीं है बजल एकरा कनि जोर से बजै। नहीं वही जोर से आवाज बोल्ड कर। एकर नाम कथी है कमेंट करियो। क्यों नहीं अभी लाइव में कोई न अबै छै 31 आदमी। जल्दी जल्दी ना कमेंट नहीं करू। नहीं करे हम ओकर नाम नहीं कहबै तऽ हमर तऽ कहू। कैला तू कहै छी हमर नाम कमेंट करू कथी है? हमर नाम क्यों नहीं? मैं जहाँ की सारी खुशियाँ तेरे नाम पे लुटा दूं, तू कहे तो खूने दिल से तेरी मांग में सजा दूं, तुझे हेलो कोई गम न फ्रेंड। आए, तू हमेशा मुस्कुराए, तुझे प्यार कर। एना प्यार दुलार करैत रहब एहि चैनलसँ कलाकारसँ। Shiv ji I love you. कोई ने कमेंट करलक फल लिअ फ्रेंड, हेलो फ्रेंड, हमसब आब मैथिली शानमे लाइव आबि रहल छी शूटिंग पर। शूटिंग स्पॉट पर केना केना शूटिंग भए रहल छै से सब अहाँ सबके देखायब मैथिली शान चैनल पर। कनी देरमे जुड़ब मैथिली शान चैनल पर। लिअ तऽ बाय बाय। चाय नाश्ता खा कऽ रेडी रहू।